चलियो गेल होत, अपना सबके लेट भऽ गेल। ठीके कहै छियै, चलू चलू। यौ देखियौ, सहीमे सब चलि गेलै ये। सब चलि गेलै। कहली ने कि 4 बजे भोरे सब जाइत रहै छै पूजा पाठ करे लेल। अपना सब बहुते लेट कऽ लेट देलियै। कऽ उठलियै। हँ। हमही सब लेटमे छलियै। अच्छा ठीक, कोई बात नहीं, पूजा करू अब। हमरो सबके कहीं देखा देब जे केना केना पूजा करै है। हाँ, चलू ना, अगरबत्ती जलबै छी। हाँ। हमरा सबके तऽ पता है नहि है, पहली बार करै छी। ई सब दिन करै छथुन ना? हम सब तऽ साले कई साल से साले। करै छियै, ई 8वां साल होवे वाला छै। हाँ ये। जलाओ ना अगरबत्ती, जलाओ सब आदमी, एके बेर पूजा करो। तऽ ई पूजा करे के बाद जे है की प्राप्त होय है अथी? ई पूजा करे से पति के लंबा उम्र होइ छै, बुझलियै? ओ। आ दुनू पति पत्नी में खूब प्यार रहत, खूब मेल रहत, भगवान के कृपा बनल रहै छै। एहिना होइके चाही कि पतिके पति पति पत्नीके प्यार जे बढ़ल रहै, ओ हमरा एकटा गाना उठबियै ने गे। चाहैत रहै, हम ओकरा चाहैत रहियै, बस। आओर की कहबनि भगवान से? हाँ, तऽ ठीक है, वही लगे लोग पूजा पाठ करै छै कि जहाँ रहे अच्छा से रहे। हम तऽ अपने पिया जी के रूप में देखे ले श्री राम के, सीता बन के पूजिले रोजे चरनिया, माला जपी उनके नाम के। ए जी सीता बन के पूजला चरनिया, माला जपे उनके नाम के। हम तो अपना पिया जी के रूप में देखेला श्री राम के। ए जी सीता बन के पूजला चरनिया, माला जपी उनके नाम के। लगाइयो, अथी लगाइयो ना, चंदन फूल। चंदन चढ़ेलियै? फूल कहाँ? देखियौ नहि तऽ उल्टे पुल्टा करी है। से के नाम लऽ कऽ चंदन लगबियै? अब साई के नाम लऽ कऽ। हाँ, लियौ अहाँ नाम, या तऽ मने मने नाम ले लियौ, खोल कऽ तऽ नाम हमरा नहि ने तऽ लेल जाइ छै। हमरा तऽ सएह नहि है। आँय? अहाँके तऽ करही के नहि चाही, लेकिन कऽ लेलियै तऽ चलो ओनाहिते कऽ ली। तऽ हम एहि दुआरे के ले जाय निकाल तऽ हमर सएह होबे ने करतै। तऽ चलू, कोइ नहि। से हमर झुनझुना लाल, से हमर झुनझुना लाल, से हमर झुनझुना लाल। चलू, अथी सब चंदन चढ़ाउ कऽ ने। देलियै। हाँ, चंदन कलियै, आई चढ़ाउ। प्रसादी। प्रसादी सब चढ़ाउ। भला है बुरा है जैसा भी है, हमर से हमर देवता है। भला है बुरा है जैसा भी है, हमर से हमर देवता है, हमर से हमर देवता है। मेरे देवता को कुछ ना कहो। अथी लियो ना, धागा लियो ना, लपटू धागा। धागा। जहाँ हमारे से अच्छा हो तू निकेला ले रही हो, तोरा याद करै छी, तू हमरा याद करिह हो। ऐसे हमर जहाँ छ तू, तू निकेला रही हो, हम तोरा याद करै छी, तू हमरा याद करिह हो। हम तोरा याद करै छी, तू हमरा याद करिह हो। जब भी मैं देखूं उनका ही चेहरा हो, दिन दोपहर सुबह शाम, दिन दोपहर सुबह शाम। हमर से के लंबा उम्र हुआ, से हमर दंदनैत रहे जहाँ रहे तहाँ। आ तू मेरे बलमा का नाम। जब भी मैं देखूं उनका ही चेहरा हो, दिन दोपहर सुबह शाम, दिन दोपहर सुबह शाम। सखी। हाँ गे सखी। रिश्ता सब बेर हमर सैं रहै छलै लगमे। न टूटे ई बड़ पूजा जहिया जहिया होइ छलै तहिया तहिया। आ एहि बेर देखियौ भगवान के मंजूरी जे अभे वाला रहै कि लॉकडाउन लागि गेलै, घरवाला हमर सैं उधरे बन्हा गेल। चुप हुआ, पूजा करू कनी देर आ हल्ला गुल्ला की नहीं करू। करियै? चुपू ना, हमरा जल चढ़ाबै दी। हे वट केना सावित्री हेथिन? महाराज, हे वट सावित्री महाराज, अगर हम तोरा सच्चे हृदय से और सच्चे मन से तोरा पूजा करै छियै या व्रत रखलियै हन, तऽ तू हमरा पतिके लंबा उम्र दिहे और सदा सदा के लिए हमरा सुहागिन बनाए रखिहे। जय हो वट सावित्री महाराज की। है मेरे सांसों में मेरे पिया, मैंने पिया से वचन है लिया, जन्म जन्म भर साथ रहेंगे, सुख और दुख हम मिलके सहेंगे। है मेरे सांसों में मेरे पिया, मैंने पिया से वचन है लिया, जन्म जन्म भर साथ रहेंगे, सुख और दुख हम मिलके सहेंगे। हे बड़ सब सवित्री महारानी, हमरा से के लंबा उम्र रखिया। जहाँ पर लॉकडाउन में फसल होतै ओकरा नीक से खान पियन मिलैत रहै। हमरा कनि रहै दियौ ना। हिनका कहबनि हमर से के जे है नीके लाले रखौत। हे बट सवित्री महारानी। हे बट सवित्री महारानी, तोरा गोर लगै छिया। हमर सैं तऽ अभी नहि भेलै हन, लेकिन सैं अगर होतै ने तऽ ओकरा जिंदगी दिहा, समांग दिहा, हरेक मुसीबत और कष्ट से बचैहा। गे देखिए हमर सैं चलि एलै गे। गे तोरे सैं हो गे? हाँ, ये बस सवित्री महारानी, अहाँके लाख लाख शुक्रिया बाप रे, देखियौ। जे हमरा से के नीके लाले यहाँ भेज देलहुँ। अहाँके सदा आभारी रहब, हम सब साल पूजा हे। करब सही कऽ। बड़ पूजा में बड़ शक्ति है ना। हाँ। तोर सैं के परदेश से नीके लाले लऽ के चलि एलो ना। अइयो। की? लो, एहिमे मिठाई उठाई है। नहीं, एहिमे खेनरा है कन सुते होता छलिए ना। हाँ। सेहा वाला खेनरा है कन। दूरा भऽ गया, रखू माथा पर। हम कहलिए हमर सैं चले ले खुशी में गाँव में मिठाई बांटि देतियै, देखियो अब हो गया खेनरा लऽ के एलै हन। ये पाइ दे लेलिए, कत पाइ नहीं कौड़ी छल, कत ये से मिठाई सखी। लेतु तू? गे बहिना, आय। तोहर तऽ सैं चलि एलौ आ हमर सैं पता नहीं केना होतै केना नहीं, कहिया आते कहिया नहीं। आ हमर से कहाँ होतै गे? तोरा तखनी बियाह तोहर तऽ नहि भेलौ। होतौ ना, भेलौ हन नहीं ना। तऽ होतै तऽ कहाँ होतै नहि होतै जे के जाने गेलै। आइए। की कहै छी? तऽ कते दुना मतलब कते दिन आबै में लागल? 15 दिन। 15 दिन? हाँ ये। बुझियौ पैदले लियौ तऽ से? की कहू, बहुत पैदल आबे पड़ल हमरा। तऽ फेर खाना पीना केना खाइ छलियै ओतऽ? देखै छियै टिफिन में ओतऽ से हम बना के लऽ के भरि के चलि आयल छलियै सोहारी रोटी। ओ तऽ जाँच करबेलखिन कि नहि? हाँ, जाँच तऽ करा लेलियै। जाँच भऽ गेलै? हाँ। चलू तब ठीके है तऽ। कनि उतारू ना ये मोटा। सखी, आब तऽ तोर सैं चलि एलौ। आब तोर तऽ बड खुश है ई तऽ बहुत खुश है जेकर सैं चलि एल, अपने दुनू गोटा दुखी छी नहि? ठीक तीन में है। प्रणाम करू, तीन आइ में। हमरा सबके रहिते घुटना तऽ देख खुश कऽ। रहितियै। अरे बाबा। देखियौ। जय हो बर महाराज, जय हो। हमरा आशीर्वाद दू हमरा। खुश रहू, खुश रहू, सोहागवती रहू, सोहागवती फरू आ फुलाउ। आ एगो हमरा ललना आबि जाय अंगना में तऽ बढ़िया रहत। चलू। चलू आउ। कते दिन के बाद जे इनका से हमरा भेंट भेल। आइए। आइ। आइ तऽ बढ़िया दिन में हम तऽ चलि एलियै। भगवान के महिमा छलै जे यहाँ के धरक दही पहुंचा देलक तऽ पारू। हाँ। आइ पूजा केने छली, भरि दिन सहलियन। आब तऽ तोहर व्रत, गे सखी, हाँ। आब तऽ तोहर व्रत पूरा भऽ जेतौ, तोहर सेहा चलि एलौ, आब सब कुछ पूरा भऽ जेतौ। हमरे दुनू तकलीफ में छी, हमी दुनू। अपने दुनू के तकलीफ है। कथी ले दुनू आदमी लीलो होबे? हमरे से के तू सब जे है एक एक घंटा के ले राख ले आ ओकरा जे है विध पूरा कऽ ले। केहन बात कहै छी गे? सेहा तऽ सेहा होइ, तोरा सेहा से केना हम सिन्दूर उहे दिया ना। लेबै? आँय, लहा सिंदूर लियो हाथ सान सुपारी के साथ, दुल्हा सिंदूर लियो हाथ सन सुपारी के साथ, सीता उघारी लियो मांग सिंदूरी ले लो, सीता उघारी भऽ गेलै। लियो मांग सिंदूरी ले ले। आई बट सवित्री के पूजा ये मांग भर। आइ हमरा जे है शौक पूरा भेल जे से हमरा मांग में सेनूर देलक। किया, बियाह में नहीं देलको छैल? ओ नहि, बियाह में नहि लगलै पता, किया तऽ सुता गेल रहै हमरा बेदी के जे धुआं लगलै रहै तऽ। ओ नींदे में दऽ देलको सेनूर? हँ, पतो नहि लगलै। चल, आइ तऽ शौक पूरा भऽ गेलो आइ ने? भऽ गेलै। आ हमरा तोरा तऽ सबके सब के पूरा शौक पूरा भऽ, हमरा करतै सबके गे? तऽ ओहो नहि भेलै। निराश नहि हो अहाँ दुनू गोरे, देखै छी बुझली के बहिना के नहि जेहने अहाँके दै छै, से पूजा नहि करे दै छै। हाँ गे। अपन सबके सैर हेतै तऽ कोई बाते अलग। गे, सब कुछ सबके दऽ देतो, लेकिन से केकरो नहि देतो धोछिया सब से, क्या ने? ए यहाँ बताय छी रे, हमरा दिल सन आदमी केकरो नहि होतै, हमर दिल के बात बुझू। हाँ, हमर हे कनिया हरू। जे कहै से हाँ। सुनियो। हे हरू नहि हो, बैठू। बुझली? बैठू ने तऽ। हमर से यहो के से भेलै, बुझलियै? जेना अहाँके भाय हमर भाय, अहाँके जे है बाबू हमर बाबू, तेनाहिते हमर से अहाँके से, बर बुझली? के ना हो कियो बेन। हाँ। एकरा ना। आ हम जँ अपन शौक के पूरा पूजा करे ला कर लेना। चाहै छी तऽ हमरा एकरा नहि से से पंखा मांग होकै छै। भरा लिअ से। हाँ। एकरो सब कनि मांग भरि दियौ। हाय, हमने मांग भराब एकरा से? ये बात आइ छै, पूरा केना होतौ बरह तोहर? भरि दे, भरि दियौ, भरि दियौ। कथी ले हे हरू होबे से नहि हौ तऽ पूरा कऽ ले। ठीके कहै हमर कनिया। गीत ओ गा दीही। रखिया हमके बनाए के चरण दसिया, जानी बहिया छोड़ैहा बलम रसिया, जानी बहिया छोड़ैहा भऽ गेलै। बलम रसिया। चलू, आ हिनका तऽ भइए गेलै, ई नाव सै के नाव से 3 बेर कऽ हम लेने सै छलै के नाम से पहिले ही। कऽ लेलियै। गे हाँ। सखी गे। हाँ। हम तऽ कुमार छलियै, तोर से यहाँ सेनू डाल देलको, कहीं बियाह तऽ नहि भऽ गेलै गे? बाप रे, सेनू डाल देब से बियाह भइए जाइ छै? ए, ई बात के तऽ हमरा पते नहि छल। पता नहि छलै कि कुमारे छलै ई। ठीक कहली कि हम चिंता नहि करू ना, राखि लेबै, की हेतै? बाप रे, अब हम चूड़ी फोड़ ले। अहाँ कथी लए घबराइ छी? वाह पोता, अब तू दोसरा के से भऽ गेली। अहें ने कहने छलियै हमर चूड़ी हम फोड़ लेबै। चूड़ी फोड़ै छै, दुनू के राखि लेतौ, आब दुनू के रखतौ ना। की भऽ गेलै? अरे हम तऽ कहलियै एकर व्रत पूरा भऽ जेतै केहू ना, लेकिन ई से जे भऽ जेतै चुप से ना। चुप रह, नहि कान, नहि कान, तोरो साय भेलौ नहि। आब हाँ। कला कनबे? आब तऽ खुशी के दिन हलो तोहर, आब खुशी हो, कला कनबे? हंसबे कि ई कनबे? कोन दुर्मत हमरा लागल जे कहलियै जे लीलो नहि हो, तू शौक पूरा कऽ ले। अहें ने कहलियै हमर स्या तोरो स्या हेतौ, ताहि दुआरे हमहूँ भरि देलियै। जे हमरा सेनुर के बारे में मालूम नहीं छले जे दिए से भ जाय है पूजा बस। करै छै लोक माथा तोरा झाँक के चुटकी माथा। भर सिंदूर के महत्व नहीं मालूम है कि एक सुहागिन के लिए। ये हमारा अब देखी कोनो सब पूजा के बात दिन में के काने खींचे पता लगलै। नहि कानू ना। ये नहीं ये छेलाउगे आ धोखा में बना लेलकौ बौ आ। गे सखी। चुपू गे। ना। गे सखी। अब हमारा चुप ना, काने खींचे। जे दू दू गो एक एखुन आदमी तऽ कई कई गो, चार चार पाँच पाँच गो कनिया राखै छै, आ तू दू गो छै, दुनू गे मिल के तऽ रहिए। चारि चारि पाँच गो वाला रखे वाला रहते तब ना, ई 1.5 बीत के आदमी केना 2 गो के रखते? ए, टेंशन नहि लिअ। हाँ। लुधियाना से कमा के आबै छै ओनाहिते फ्रीए मे। हाँ, छोट पाइ मोट लऽ के दारू आबै छै ना, छियै। अरे कहीं से घूम पाइए के चलि कौड़ी आबै नहीं होय छै। के चाही। ये आदमी के हमारा मन होय के चाही। छिनाता से देहिया खेने जाई है। के नहीं कान। हे। सबके हमर ई वीडियो नीक लागल होय तऽ हमर मिथिला कॉमेडी सेंटरके सब्सक्राइब करब, लाइक कमेंट सेहो करब आ हँ एतबे नहि, बेल आइकन सेहो दबायब। ओहिसँ की होयत कि हमर सब वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत, अहाँ सब देखब, मनोरंजन करब।